या खेत निंगरा रे गेलियै। ए, ये खेत है। हाँ, हम मुछड़ के आए। अरे वाह भौजी। हाँ? ए अविनाश, हां कह ना। सुन ना, ई बुढ़वा के जते बड़का बड़का मोछ है वैसे बड़का बड़का तो एकरा खेत में के देखे छी अथी है, घास। घास है। तो वही दुआरे तो कमौटी करेला है। हैं? चल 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 करे कर, कर। बौआ करू। नहीं तो वो ए पाई, ए पाई, पाई धर, पाई लगा। पाई पाई पकड़ पाई। ए भौजी, ए कात में हमने अहाँ- के हगने रही। एहि में के घास उखाड़े छियै, खेसारी के साग नहीं तोड़े छी, एना टिपिर टिपिर करे छियै। के दहिया के दहिया करे छी। अविनाश, हाँ, हम हाँ। यहाँ पकड़। ई तऽ ले ना, बीचे हमे में चलि नकारी लगबै छियै। हाँ हाँ। बंडल बा। हाँ बोल ना। एक बात कहियो। हाँ कह। ई बुढ़वा जे है ना, हाँ। एक नंबर मक्खी चूस है। तो मक्खी चूसे तो वहन के खेत में कथी ला आबै छ जन। ए, से बात नहीं बुझ रे, बात ई कि दोसर को खोजबो न न करै छौ अपना सबके। हाँ। से है तो नहीं भौजी, एते हरान सब कमौटी क दियो आ काटऽ बेर में दोसर जन खोज ली। ई आइ बाजी अपने से आइब, हाँ। छोड़ब नहीं। ए नवकी भौजी के देखी ना। ठीक है ना। ए मालूम है, मन करी नवकी भौजी के देखते रहती। ये कैला बड़ सुंदर लगे छी। तो कथी हम कोनो खराब लागे छियै? लड़किया के घर वाली छी ना, कनी कनी भौजी बात एक बात कहू। कहू ना। रे छोरा बंडलवा। रे बोल ना, बोल ना, देखी ओना नहीं गप कर। हाँ, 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 एगो बस, गीत कही आ तब जे छै कमौटी कर, ओइ में अरे, मजा आबै। गीत गाइयो। हाँ कह। हे एक बात कही, ई सब फानी छी रे, पैर लगा के जेबी ने पिछाड़ी में मारे। हाँ। मालूम आओ बहन बुढ़वा बढ़ाबी ना है। हाँ। आ काम ले छी पूरे पिठुआ ठोक। तो तो काम ओहिना कर ना, बैठ के गीते गा ना त कहबै एतबे जान से नहीं होता, चारि गो आरो बढ़ब ह। से ना बढ़ाता नहीं भौजी कहलिए। हां कहने छले, हमहू कहने छले बुढ़वा के, त नहीं मानल। नहीं मानलक त। ये बौआ ए? सुनू ना, है एना काम कर छी नहीं निमन लागे। अहाँके आवाज बड़ सुनर है की, एकटा एगो गीत गाओ ना। एकदम बढ़िया गबै छा तो। गाइयो। गा। ले। चल। आ लौका जलौका हो यार। अपनिया जब बरसाई। दादा। आ सब मिला रोपै छियै धान हो। चलो किशन जी। जय श्री राम। आ तोरा बिना पर। अरे चला एक बात, एक बात कहियो। कह ना। गीत के चक्कर में काम न होई छौ, आ काम जे न होतौ तो बुढ़वा 5 किलो दै छौ ना बहन, हाँ। सीधे 3.5 पर धऽ देतौ। 3.5 पर कहाँ ने धऽ दै है? हाँ तो बुढ़वा न दै है बहन। ए तो ओकरा खेत में नहीं टपबै, एक एगो कहि दै छौ, जते जन सब कमाइ छै खटाइ छै सब गोरा के बेर कहि दै खेत पथार वाला तऽ बड़का मालिक भऽ गेलै। सुन ना एगो बात हम कहै छियौ। हाँ। अपना सब तऽ जन छी, हाँ। जन में काम करै छी, लेकिन सब खेत मालिक के कहि दै कि देखू मालिक रोपली हम, हाँ। एमे के घास उखाड़ लिए हम, हाँ। तो अघन में कटबो करब हम ही सब। हमही सब कटबै की? हे की करी हिमालय में रे, दूसरे तीसरे से कटा ले छै ठीक है पर। रे एके बाजी कटा दे रे, दोसर बेर से ओकरा खेत में लात नहीं देबै। लात? दोसर गांव से ले आबी छै। तू लात के बात कर जे रे, दोसर बेर से तो ओकरा खेत में हागू नहीं आबै। हां। हे कर न बौआ हे। अरे भौजी। आ मछ गिर रहा है तो कभी कामो नहीं कैले, बड़ बोलते अपना सब। हां हां बौआ जल्दी। अच्छा हो ना, करू ना, करू ना, सुन धीरे ना। धीरे। एक रौदा बात लगे है बहुते। सुन ना, तू तो नहीं करे काम तो होबे करतै। हां। सुन एगो बात कहै छियौ, छोटकी भौजी ना है। हां। तो मन करी ओकरा देखते के देखते रहती। ये कथी फुसर फुसर करे ले ले भौजी कोना नहीं कुछो। काम करू। पिता जाहि बड़ किचकिचा। पिता जाहि, हां। आ जाय तक के हम छली ऐ मालिनिया, गो भाई, गो। भेली ऐ दुसाधनी नहीं हो। जय जय गुरुदेव। अब पिया बाहो बेईमान बाहो। ए भौजी, एकटा काम पर ध्यान दियो तो एना के गट लगा के ताके छियै। ये ओकर गीत सुने में बड़ नीक लगे है। ए त एना करू ना, भोरे भोरे ए, ओकरा घरे के दूरा पर चल जाए। आ तैयो ने बेईमाना मा पिया बा, अदार सन देला कई हो। और एगो बात कह, का ना? सुन कबो की करब अरे गो ताला। आ हम मारी पर बैठ के गीत गबै छियै। एक बात कहियो, घर से धरता है, फेर एक बात कहियो। हाँ। कनका है, खैनी खाइ पड़तु रे। खैनी खेबे? हाँ। बाबूजी, कनका आराम करू। का कैला हे आराम करू ना खैली खाओ ना कनिका हे बाप के जवान छियै हौ रे बा तो जोने छी ना ए बंडल बा भौजी के खैली छोड़ देली हम तो काले छोड़ देलिए वही दिन तरह यहाँ बीड़ी पी ए मतलब खैली छोड़ के बीड़ी पकड़ल के यार हे कुछो न मजाक केला सुन करै छी, सुन हाँ? पाछियो कुछो न कुछो अमल राख के चाही हाँ। आ ओना रे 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 भाग के दैया के दैया कथी है रे के है ये ते दूर में छेड़ने हो बाबू हे ये ना कर ना ओते दूर का छोड़ दही अपन मलिकबा आते त करते रे रे तई भाई बुढ़वा के खेत में के धान रची अखन में गुहाई ने गुहाई ने महके आज हो बाबू हो बाबू रे रे दम फूले रे भाई चल के निकाल बैठ करै छी होते माछ खा के हो गेले हे माछ खा के हकती त उ गुहाई ने महकती कि उ गु महकती मछली जका ए मसाला होती ना खइले बा हे बा ना खाइ लगी के दैया मूला खा के मूला खा के हगने है मूला रे बा देखी नहीं भौजी के नहीं रही उमर पहाड़ दिसे त मूला कहै छै मुरई कहियो ना तू तोरी के मुरई ओला नहीं मुरई मुरई एक बात कहे सुन ना भाई रे आँय? हम त कहै छियौ एक बेर जे एक झोंक जे दे देबही ना हाँ। त ई पैर खत्मे भऽ जेतै आ ई पैर खत्म होती ना तऽ देखबी बेर के केना है जलखै तलखै खाएब आ तब फेर एक पैर मारब आ तब भइए जेतै हरबा जोतैते हो रामा अफारबा खिया तोरा से कमोटी करा देने चूंकि बैठे लगी रे बा ई के है रे एक बिता के छोड़ा वही खेत वाला के बेटा है मालिक के बेटा है यही मालिक के बेटा है कमोटी करा रे भाई रे कमौटी करेला कहले है कोनो हमरा तू खरीद नहीं लेने छे तो एना बजै छे एते रौदा है या झूठो के कमोटी करना चाहिए बाबू कह दे आ त बाबू के कह दे मोर बाबू के दे जेल में धा दे तू रे हे भौजी किनका कुछ कहियो त कथी जिम्मेदार जगह बदी आज कमोटी करू ना हूं खैनी खाइ छी की अरे रे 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 ये मन लौटे कथी देखबी तो जिम्मेदार के बेटा रे अपना कह दे जो एक बेर हम सीधे हम खेत में हम उखड़ा बम कर देबो फ्री में काम कर छो ए तो फ्री में काम न कर के मतलब कथी अरे फ्री में जे काम करे है देखो। तो मन के इज्जत नहीं भैया इज्जत तो बात करही ना तू तो बड़ी खान से बैठल बुझा ए, बड़ी पढ़ल खान से छै बैठल, रे? दो- दो- रे, दो- के पढ़ल छै? ओकरा कहल को एक यार वो ए, के ये कोई केते पढ़ल छै उ सब बोल गाना के पढ़े नहीं छै। करी हौ अरे रे के कहल को कौन सर गाना हम अपना मुंह से गाबै छियै कि तोरा मुंह से गाबै छियै ए मोबाइल में तू से कहला काम करके गाना गई हा ए मोबाइल में ही जो जो अपन काम कर। हम जा कह दे अच्छा कहि जाएगा ना और जाय दू हमरा ए कला जाय देबे से अच्छा दियो ना एहन से मुंह के लगबै छियै ए जा जा कहि देबही तऽ कनि घंटा भऽ जेतै आ ई, जो देखी तऽ हे सुटका ए, सुनू ना ये पी जका छौरा सीधे ई पूरा बुझा छै अंग्रेजी बन पार्टी में के भो माजर छै ना बात कऽ के जाइ छै बुझाना मत पढ़ ले ले हमरा बुझाइया जे मलिकबा सुन खाई न है मालूम हो हाँ। बंडल बा हाँ। ये अपना बाप के आटा गिल कर छी छोरा पढ़े छै सर एक नंबर उचक्का है ये तो ये रुक फोन ना। हम देख लियो मोबाइल लगे पर हो जाए हाँ, 7 कट्ठा खेत बिचवा देल के सर तो सुन ना कैला? अपना सबके जे जे कंप्लेन करला जतै तो अपना सब कहबी एगो छौड़ी संगे देखलिया गप करे। ये सुन ना ये झूठ बात नहीं सही बात है सर वही चक्कर में तो अपना बाप के 7 कट्ठा खेत बेचवा आ देल के कहिए में सिगरेट पिए छले सिगरेट नहीं सर गदा तदा सब पी छै ए, ये भौजी तो हम बैठ देखलियै। बैठ त हम आबै सुबह सार भाई नहीं। भौजी नहीं नहीं एहन बिगड़ल छोरा हम कतौ ना रे हमरो तोरे घर में धिया पुता है ए सार सब जगह ना है धनिक बनिक तो सार आग मुती छै आइयो नहीं मुतै छै आ नहीं नहीं आग जब मुततै तो सार सबके पकबो कहाँ करे छै अरे ये अपने ही एक दिन में भ जतै ना सार सब नहीं तो बाप के कह देना बाप के एकरा बुझै छै जिम्मेदारी आइयो बैठ जा। कहै छी आगि मुतै है तऽ एकर माय सब उ मुतले पर खाना बनबी की आगि में आग मुते छी बड़ तो मान लो मदद हुआ है। खाना बनाती वो बात के बात है सार सबके पहले पकते ना से तऽ हाँ पता नहीं पकी छी तो फोका न रहते ए बात पदौना तो हम बड़ बात करबैत रहै छी। नहीं बंडलवा वो बात ना है ई भौजी ने देखै छी पूरे अनपढ़ जगह बात करी है हे अनपढ़े छी की भौजी मजाक करे है मजाक हुआ है ना हे अब की दबर होली में भौजी के संग रंग खेलाय के है। सुन ना देखी ना कते गरम छै पानी के धार लगे छै मुंह बहुत ज्यादा हे एगो बात कहू कते कंजूस है मुच्छा जे पाइनो नहीं देली पूरा पाइन ए तो बीड़ी कसैली त जुड़बे न कर जो धन कहवा के आ हो तो अथी में कथी कही जलखाई में देले नून रोटी हाँ। आ एगो प्याज के ढुक्कर त फेंक ले ने प्याज रख मुंहे पर और नहीं, के न लाके ओहन कही जलखाई भेला और तो की ना ताई हम आ एक बात हम कह दै छियौ आई बेर तब सकार ले ले लेकिन 700 रुपया जे नहीं दे तो खाना पीना द के खेत में ढुकब ना आ सबके कहि देब गांव में जति जे जन में जाई तकरा सबके। जन में के अपने सब कमाई छै कि दोसर कोई कहाँ कोई कमाई छै? देखै छियै एगो दुकान रे में। सब देश विदेश कमाई छै। बिल्टुआ है, बिल्टुआ के घर बारी है, एकरो मैनेजरा घर वाला है। तऽ विदेश में कमाई है। हाँ। त कमाई त हमरो त भेजो कमाई पड़ले ना। हाँ, त यहाँ कोनो ने कमाई छै। उहे त, हमहूँ त- अहाँ के बैठले घर में गुंजाइश होय। होतै ना होतै। रे दिन में खाइ छी से रात ला धकै छी, रात में खाइ छी त दिन ला धकै छी। हाँ। त कोनो हम अहाँ के घर के हाथ न जानै छी से? हाँ, भौजी, ये। नहीं जानै छी एकर घर के हाल। ए, के नहीं जानी? के नहीं जानै छी, सही बात कहै छी भौजी। भरि गाँव पता है हल्ला है एकरा बारे में। पत्ता खरैर के खाना बनबैत रहलै भौजी। एकर सास रे तऽ अहिना जे जे दिन जाय अखन अपना सब जन में खटै छी, अपन सुन के धिया पुता पढ़ लिख लेतौ तऽ ओहो डॉक्टर इंजीनियर रे बनतै तऽ पंडल बैठ भाई करब। सुन ना एगो बात कहियो। हैं? आ कमा उमा के तऽ भौजी तऽ चलि जेती घरे, कहलियो आइ साँझ के बाजार के खर्चा दही ना। बाजार के खर्चा? है तऽ बाजार के खर्चा न देबी। रे पहिले मालिक देतो 700 रुपया तब ना। ए एक पैक मात्र रे। 500 रुपया। एक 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 पार्ट जे लऽ लेबै ना वही में तऽ दुनू भाई भऽ जेतै। ये हमरा दियौ ना हमरा। एक भौजी जेतै दारू तऽ कहै है। दारू दिया कहै छियै। तऽ हम टिकली किनबै ना। ए, ए, एक पार्ट लऽ लेबै ना तऽ बड़ थकान है, एक पार्ट में भऽ जेतै। तऽ भऽ जेतै तऽ भऽ जेतै। 500 रुपया देतौ तऽ नहि देबौ। है तऽ पाँच- 700 जे देतौ तब एक पाइक। हाँ तऽ एक से तू फेटबै, एक से हम फेटबै तऽ दू पार्ट भऽ जेतै। तऽ एना कही ने दुनू गोरा मिला आ कऽ। कनिका मुरही आ एगो हरियरका मिरचाई आ कनिका नून ओहि में तऽ जाय जाय भऽ जेतै। चलू एक धोखा चल एक धोखा ले। छियै। है यही से पाइ लगो, यही से भौजी। धोखा लगे है। कनी हाथ दू ना। ले यही से लो। ए हाँ हाँ एक बेरी गीत हो। हां ये गाओ, ये गाओ अहाँ बंडू। अरे खेलत रहली धोपित रहली आ रोपित रहली धान। मने मन विचारैत रहियै जयबै बाबा धाम, बोलो भैया रामे राम। आ रामे राम हो भाई, दारू पी के खसबै आई रात तबे। अरे मंडलवा कमाल कर देले। मन लगे है की करही में जिंदगी है। मालूम हौ हमर माई कहै छै रे करही बा जे एना जे जन में जे कमाई छै जे विदेश कर्जा वर्जा लऽ के चलि जेबै से न होतौ। हम कहली कथी गे माई गे जे मजा जन में है उ मजा उ विदेश में है। विदेश नहीं जाए के है। नहीं, पंजाब चलि जाए, हैं? विदेश जाए। पंजाब में धान ये अपना गांव में कमाओ आ खाओ आ नीक अपना से गांव रहो। में तो जन मिलबे न करै छै। उहे त अपना सब चल जेबै त और नहीं मिलत। आ गे तो तू अपन घर वाले के अकेला भेजली। है त एकर घर वाला मूर्ख है। ओ त चल गेलै आ ओकर घर वाली छै नहीं जा। हाँ भौजी एक बात कहू। हाँ छोड़ू नहीं कहब। ई खाली एगो बात कहू, एगो बात कहू। आ कहै छी एकोटा बात नहीं। कहियो कहले दुइयो टा नहीं, नहीं, हम बात कहै छी दुइयो रुपया देलिए बीड़ी पिएला। ये हमरा अपने लिपस्टिक लगवा लागी न हब। जौन में आता लिपस्टिक लगा के। नहीं बुझे छी मालिक के बेटा सबके देखतै। मेला जाए ना। कोढ़िया फुटा देबी मोहन के। मालिक के बेटा के नाम नहीं ले।